करू नहि करू हमरा कुछ समझमे नहि आबै है। आँय, धिया पुता भेलै हन हमरा कनियाके, ओहो छौरे जन्म लेलकै हन। सब गाँव घरके लोक सब कहै कि छठियार करै लए, छठियार करै लए। आब कतऽसँ छठियार करबै, पैसा कौड़ी हैये नहि है। आँय, सास ससुरके कहलियै रुपैआ दै लए, जे रुपैओ नहि देलकै हन। आ पता नहि केना नहि केना छठियार होतै, की करबै, हमरा किछु हमरा नहि फुरा रहल है। आ छोड़ा मनसुखोके कहलियै कि हमरा टेंशनमे छी, कनि जो कनि भाँगके के गोला लेने आ, आ से एखन तक नहि सरवा एलै। पता नहि कतऽ मरि गेलै, नहरि गेलै, कतऽ चलि गेलै से नहि जानि। आँय, कनिको चिन्ता फिकिर है, ओना कऽ कहलियै छलकै आबै लए कन, आ से एखन तक नहि एलै हन। किछु नहि फुराइ है हमरा, किछु नहि फुराइ है, की करू नहि करू, किछु नहि फुराइ है। रे मंगला, कथी के टेंशन? एते टाइम लगा देली तू मनसुखा। हैं, तोरा कहलियो भांग लेने आबे ला, अभी तक तू भांग लऽ के नहि एलही। अरे भांग तऽ लऽ के आबिते छलियौ मंगला। हाँ। ए हमर माय मरि गेलो मंगला। तोहर माय मरि गेलो? रे दोस, जो गति तोरा सो गति मोरा। चला हमरा बहू के बच्चा भेलै हन, एनी तोहर माय मरि गेलो। चला छुतके छुतका पड़ि रहल हन। ले ला ला कनि में से खा लै छी। टेंशन मुक्त दवाइ भेलै ई भांग के गोला। कोनो चीजके जे टेंशन रहै तऽ भांग के गोला खा लिअ, सब टेंशन खतम भऽ जाइ। पानी लऽ के अयता ने। चल ना चाय पी ले, पानी से बढ़िया चाय पी ले। भांग खेली ना, चाय पी लेबी ना और मजा आबि जेतौ। केना के हम जेबै छठियार के न्योता दै लए? जाइ छियै सबके घरे घरे जाके छठियार के न्योता दै आबै छियै। बासुखा जाइ छियै, तोरा बुझाय लागि गेलो, तोरा बुझाय चलि गेलो, तोरा चलि गेलो। जाइ छौ छठियारी के न्योता दै लए, तू जो कटिहारी के न्योता दी है। हाँ, जो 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 तू छठियारी के न्योता। ठीक हो। हमर माय मरि गेलै, हमर माय मरि गेलै। जाइ छियै हमहूँ सबके मचिल में कहि देबै चलै लए। हमर माय मरि गेलै। भुटिया काकी, ये भुटिया काकी। के छी? जा कहलो, बाप रे बाप, कथी ले कोने छै के दाय? हमरा अंगना में कोई है बने है? कहली हमर कनिया के बेटा भेलै हन, आइ छठियार है ने, तऽ दऽ रहल छी। जा ए अहाँ पागल आर भऽ गेलियै के दाय? खुशनामा के दिन में कानतै पूजतै तऽ हंसी खुशी के दिन है, बेटा भेलै तऽ हंसतै? ई तऽ कहना सब छै। जने नौत दऽ रहल छी सब गोटा के। ओ मतलब आइ छठियार है? छठियार है, माछ भात के भोज है। बाप रे बाप, दूर जा, लोक सुनत तऽ की कहतै? ठीक छै, ठीक छै, हम मान लेलहुँ ना तो जाओ। ठीक है भौजी, एबे करब सब प्राणी। लेकिन अहाँके दूसत लोक कहतै कि धियो छठियार मे- पुता के भेज देबै छठियार के भोज खाइ ले। अच्छा ठीक छै, जा। ठीक है, जाइ छी आब दसनी काकी के कहै ले। दसनी काकी। हाँ, की भेलो बौआ मंगला, की भेलो बौआ? कथी लए कानै छी? की भेलो कह ने? हैं काकी, नवता दै छियौ तोरा, हमरा कनिया के धिया पुता भेले नै, छठियारे माछ भात के भोज है। मर बौआ, तोरा कनिया के धिया पुता भेलै तऽ और खुशी मनैबती तऽ उ कानै छी? जब तऽ उ माथा तोहर पागले छ। लोक के धिया पुता होइ छै तऽ लोक खुशी से हंसै छै, आ ई कानै छी। सब गोटा के नवता दै छै सब जने, बुझली? हाँ एबै, खुशी मना ने। धिया पुता होइ छै तऽ लोक खुशी, तऽ ई कानि कानि कऽ नाता देना पुरै छी। ई कल्ला भोज केना के जेबै खाय लए हमरा आरके छठियारी? की करू तऽ की करू? चलि अइहा काकी, कक्को के कहि दिहे। हाँ एबै, नहि कान। भैया सबके कहि दिहे सबके जे छठी मंगला के बेटा भेलनि, छठियार के नता पड़लनि। जा जा बौआ, की भऽ गेल यौ? किया कानै छियै? केकरा की भेलै यौ? कनिया भागि गेल? हमरा कनिया के बच्चा भेलै हन। कनिया के बच्चा हाँ छौरा जनम देलकै हन। अच्छा। छौरा भेलै हन, कनि कहलियै कि आइ छठिहारी ओकरे न्योता दै छी। हे भगवान, तऽ कनिया के बेटा भेल तऽ लोक हंसी खुशी में रहै छै, नाचै छै, गबै छै, हंसै छै। आ ई देखी तऽ लगै छै जेना मातम मरि गेलै। बेटी थोड़ी भेल जे बैठ कऽ कानै छै। आँय, चुप भऽ जा। नहि लोक कानै छै, कहली बुझल कि भेज देबै सब गोटा के, सब जन नौत पड़े, माछ भात के भोज करियै हन। माछ भात के? हाँ। देखियौ, छठियार में माछ भात के भोज लेकिन करै छै आ कानि कानि कऽ सबके नोत दै छै। के जात नाम यौ? आँय, चुप भऽ जा, चुप भऽ जा। लोक हँसि खेल कऽ सबके नोत दै छै जे हमरा बेटा भेल, बेटा भेल, आ ई बपहर कटने छै। नहि कानू, नहि कानू ठीक है, यौ। जाइ छी पूरा गांव के लोग के भोज खियाबे के, कन भेज देबै सब गोटा के। सौंसे गाँव के खिएबै? हाँ, सब जन ने न कपड़ैया सब गोटे के। देखियौ, आँय, लोकके धिया पुता होइ छै तऽ हँसैत खेलैत रहै छै सबके घरमे, आ ई बेचारा कानि कानि कऽ नोत दै छै। भोज करै छै माछ भात के, लेकिन कानिए कानिए नोत दै छै। की जाने गेलै की भऽ गेलै की। हमर माय मरि गेलै, हमर माय मरि गेलै कटियारी में। ए हमर माय मरि गेलै कटियारी में। हमर माय मरि गेलै कटियारी में। हाय, सनकि गेलियै? आँय? आब गे दाइ, लग छै भात तांग खैने छै। एगो के बेटा भेलै तऽ कानैत नोत दै लए अयलै, एकर माय मरि गेलै, ई हँसैत एकदम से अथी करै छै। हाय, हमर माय मरि गेलै। आब गे दाइ, एते कम खुश भेलै ने माय मरलै तऽ? कटियारी में। हाय, भांग तांग खैने छियै यौ? आँय? दिमाग तिमाग खराब भऽ गेल? जा। हाय, कतऽ अयबै? कटियारी में चढ़ेला। हाँ, कोई नहीं, हमर बाबू वहाँ पर अकेले। हाँ, कौन है? अकेले कौन है? हमर बाबा कनी जेबै कने ना। अच्छा, ये हम जाउ। जा छै ओकरो कहै। दैया के दैया, बुझाइ छै समय कुने के गेलै हन, भांग तांग खा के नहि भकुआ जाइ छै। आँय, ई आखिर गाँवमे भऽ की रहल छै? जकरा कानैके चाही से हँसैत जा रहल छै, जकरा हँसैके चाही से कानैत जा रहल छै। हमरा तऽ समझसँ बाहर यऽ। कोइ बात नहि, कोइ बात नहि। ओने जाकऽ माछ भात खयबै, एने जाकऽ कठियारी जेबै। बौं पोता सब सनकि गेलै। हे हे चुनमुनिया चाची, हे चुनमुनिया चाची। की भेल? पहिले हँसै छियै एते। आइ के दाइ। ये चाची, हे चाची। आइ की भेल? ये हमर माय मरि गेलै। आइ म्या मारि गे दाइ, के दाइ, म्या मारि तऽ हँसतै? ये भैया, ये हमरा अंगना में कोई नहीं है। आइ ई पागल आलू तऽ भऽ गेलै। हमर बाबू अकेले कौन है? बुझक तऽ बाबू अकेले काने छै, अहाँ हँसै हमर छियै। माय टिंगा बिदर पुलबरिया गेलै। गे दाइ, गे दाइ, ई ठीके बुझा भांग उंग खा लेल कहै ई। आइ की सुखा एना किया बोलै छियै? ए पहिले हम जेकरा घरमे खुशना भेल तऽ उ कानते एलै हँ। अथी निमंत्रण देला जे भोज छै माछ भात के, अहाँ एली कानत की हँसत एली हँ? आँय, बुझा गेलै एकरा सब कहीं सब जा जे कहीं खाइ छै। कनि दसनी काकी के कहि देला, वो हमर दिया दे है कल। जाउ कहू एगो अहाँ सबके एगो पेशा भऽ गेल है जाना लगै छै। ये दसनी काकी। की भेलै बौआ? बड़ खुशी में देखै छौ, की बात? ये दसनी काकी, हमर माय मरि गेलै, हमर बाबू अकेले अंगना में काने है। तोहर बाबू असकरे कानै छौ माय ला, आ तू हँसै छी एकदम खुशी में छी, आ बाबू कानै छौ तऽ की कहै छी? कठियारी कनि जाइ रहे। कटियारी में एबै ये। गौ, कते खुशी में छै गौ। ऐ, लोक के माय मरै छै तऽ कानै छै, तू जा कऽ हँसै छी एकदम खुशी में टिटियाइ छी। देखी, कानबा लेल छै, हँसबा लेल छै, देख लोर जे जाइ छै, कते खुशी में छै। ये भैया। एबै कठियारी। ये हमरे अब सब काम करे पड़ता। ए, तें हँसै छी एते खुशी में छै। ये सराज नाकेश करे पड़ते ये। कते खुशी में छै गो। लोक के माय मरै छै तऽ कानै छै, आ ई धए कऽ ठिठियाइ छै, हँसै छै गो। गाजा भांग पी के सठिया न गेलै गो। ये कथी ला हमरा छोड़ि कऽ चलि गेलै ये? हम केना करब ये हमर सुगनी? एजा से पहिने कहबो करितो ने जे हम जा रहल छी। रे बाप रे बाप, ये कते सुंदर मार बात भै रे। बाटी पिलियै आ दाँत चियारि कऽ चलि गेलियै ये। गै सुगली, हम केना कऽ हम रहबै ये? ओ भगवान, हमरा किया ने लऽ गेला पहिने जे हमरा सोन सनक कनिया के लऽ गेला? ठीके में मरि गेल। हैया ठीके मरि गेल छै। अरे बाप रे बाप, ये बुढ़बा ठीके असकरे कानै छै आ ओ सब बेटा ठिठियाइ छलै। देखी, नहि कानू, नहि कानू। नहि कानू, देखी। ऐ केना कऽ रहबै कनिया? हम केना कऽ रहबै? ये बा ये दुनिया में सब के जाइ छै, मरै छै, आ मरला संगे मरल हैत। नहि कानू, चुप। केना कऽ चुप रहबै? नहि कानू। गेलै तऽ सब तऽ एक दिना मरही ने रहै, हाँ? एक दिन ने एक दिन सब जाइ छै। बड़ बढ़िया आदमी छलै, ककरो आबै छै। आब हमरा के देखात के? ए, हमरा आरके छै ने। नहि कानू, चुप। आब तऽ जानि के उ चलि गेलै। ए तऽ तो सब छ तऽ बहु थोड़े बनि जेबा। नहि नहि, ओ कहू। बहु थोड़े बनि जेबा। बता हेबै तब हैत, जेना बता बनै छै, बहू के बनै छै? हैं, नहि कानू। मैं मर जाइ छै तऽ कहै छै हम मैं छियै, मैं के बदला छै, की हेतै? बाप मर जाइ छै तऽ कहै छै बाप छियै, तोहर बाप के बदला। बाप के? कोइ होइ छै? कोइ नहि होइ छै। आ बूढ़ मान के चलो अवस्था भेलै आ बेमारिया लोग छलै, मरि गेलै। हमरे छौड़ा केना रहतै? ओकरा तऽ ओ तऽ कने हँसि हँसि कऽ सबके कहलकै कठियारी, ठिठियाइ छलै जे कठियारी। ओकरा तऽ तऽ तब गमे नहि छै, हैं? गमे नहि छै ने एको रत्ती के। एको पैसा ने भरि गाम। बुझा के इना ने पहुँच। हे मंगला। कि आब ककरा ककरा? नहि कानू, चुप। हे, नहि कानू, चुप, नहि कानू। अहाँके कोन विपत्ति पड़ि गेल? आँय? की बेचारा भेलै? दिलासा देने रहे। अरे बगला, तोरो पता चलि गेलो? पता केना नहि चलतै? हमरा बहू के भेलै, हमरा नहि पता चलतै हो? तोरा बहू के भेलो? तोहर बहू मरि गेलो? नहीं हो काका, हमरा बहू के धिया पुता भेलै हो काका। बेटा के जन्म देलकै हन, आई छठिहार है का। आइ चुप रहू ना। हे, तऽ तोरा बेटा के छठिहार छौ, हैं? तऽ तो कनै कथी ला छै? से देखते नौता दैला तोरा एलिया हन हो। आहा। हमरा न्योता दिले ला? हाँ, माछ भात के भोज कर रहल छियै। देखियौ, देखियौ, लोक के घर में जन्माशुद्ध होइ छै तऽ मन में खुशी होइ छै, हंसैत आबै छै। आँय, आइ साल के धिया पुता के छठिहार छै तऽ कनैत अबै। भाग, भागला। जा जा जा। ओकरा तऽ घरमे नहि कार्य दुख करल छै। हमरा बहू मरि गेला, कनै चाल भांग छठिहार खा के लागै छै जेना भकुए माछ माउस के। आँय? खाना के चाही से हंसै छै, जकरा हंसै के ठीक है, चलैया सब गोटे चुड़िया लेबार नौत दै छियै माछ भात के, चलैया। चाही। जाने। ए, लट खा पर भगला। ए, सार, ए, भगला, भगला के लिए भगला। आय, सार नहीं तऽ तो बेटा भेलै तऽ लोग हंसैत अबैया, हम एहिठाम कनै छी। हम बुझलियै जे हमरा कनिया के जिज्ञासा भेल तैं कल आ सार कनै चल। हमहूँ कहलियै। माछ के नोत देला। हाँ। चलि अबिया छठिहार में माछ के। काका, हमरा कोन दुख छुटका हमरा भेल। कोन काका, हमरा तऽ कुछ समझे में नहीं आबै छै। ओकरा बेटा भेलै हाँ। तऽ ओ कानैत नोत दै छै माछ भात खाय ले, आ आ हिनकरा बेटा के जे माय मरि गेलै हाँ। तऽ हिनकर बेटा हंसि हंसि कऽ सौंसे गाँव नोत देलकनि हन जे कठियारी। कठियारी आबि हँसी आबै छै। हँसी कहाँ आबै बजै छै। छै तो सब? हैं? नहि तऽ हमर कनिया मरि गेल, हमरा बेटा के बदनाम करै छै। इहो बात कहलकै जे हमर माय मरि गेल, हमर बाप माय लश्करे बैठ कऽ कानै छै। हम सब एलियै। ठिठिया छलै एकदम खुशी से नता कानैत हेतै कानैत हेतै नहि हँसै छलै हँसतै एनो कतौ हँसतै हँ कानै छलै हिनकर बेटा हमरा से देख देखबै बा एबे करत लोक कहबे करत हमे रहलियै वएह जिज्ञासा हमरा देखबै सब चलि एलै सब खाने ला चलि एलै एकर माय मर गेलै गे माय गे माय गे केना मरि गेलै देखथिन सुन आब हम केकरा कहबै माय पागल ने भए गेल ओ बापू हो हो हमर माय मरि गेलै की हँसैया ने नहीं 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 साले नहीं ओ जल्दी चलो ना नहीं रुक तोहर माय मरल छौ एहिठाम देखी। आ तो हंसै किया छी रे हे भगवान हे भगवान ओ जल्दी चलो ना ओ बेल आइ। निकल जाए एको राति अहाँके मनमे क्या नशा नहि होइया यौ माय मरल गे माय गे माय एगो बाप दीदी भांग खेना चाहिए तैं दुआरे ने हँसै भांग ने खेना छै ताहि दुआरे की माय के टेंशन से पागल ने भए गेल हमरो बुझाइया पगलाइए गेलै पगलाइए गेल बेटा नहीं नहीं तो हंसै किया छी रे साल माय मरि गेलौ हा हम माय मरि गेलै देखियौ दीदी जकर माय मरि गेलै से हंसै छै आ जकरा घर में खुशहाली छलैया से कनैत एलैया हम जल्दी चलो ना बाबू ओ समझा ला चलो ना देखथिन की करियै? देखथिन ने दू चमेटा जकर मुंह घुमि जैतै ये भौजी ना लाइयो ना माय के बाबू एको राति मे हैं? ए, माय मरि गेल हैं? पागल भए गेल छी पता नहि भऽ गेलै बाबू एकरा दिमाग घुसै गेल देखथिन देखथिन ने दू लाठी देखथिन ने अरे तोरी के भांग हम खा लेन छली सबके छठियारी के नौता दे दैला जे गेलियै कनि कनि के ताहि खातिर बहू हमरा चारि चोरी के मारि मारलक हन मुँह कान के फुला देलक काका देखै एखनो हंसै छै बाप रे बाप हमरा लगैया बता तथा भऽ गेलै हँ, काका। नहि तऽ जकर माय मरल रहतै से हंसतै मोरा आबि हँ, गेल। काका उठा हम तोरा कहै छियै कथी ला हंसैया तोर बेटा नहीं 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 सुन। अखनी राज के बात कह लेली राज के बात कह लेली हम इहे चक्कर में बहू हमरा चारि चोरी के मारि मारलक हन निकल कौ साल चारि चोटी के की मारल कौ तोरा तऽ गर्दन मुंडी काटि देतौ हमरा आइटम बहु मरल है हम कनै छी तोरा आइटम छठियार आ से तो जे छै से कनै चला खुशी मनबै उहे चक्कर में तऽ बहू से मारि खेली हन की कहै छै सबटा तोरे बेटा के कारनामा है हमर हम बेटा। टेंशन में छलियै हाँ हमरा बेटा भेलै ने हाँ। तऽ हम चिंता में छलियै कि केना भोज भात करबै एको गो रुपया हाथ पर नहीं है हाँ। तऽ कहलकै रे टेंशन मुक्त एकटा दवाई है कहलियै तऽ कहलियै कथी दवाई है टेंशन मुक्त भांग के गोला लऽ के आयल छलै तोहर बेटा हाँ तऽ हमरो खिया देलका अपनो खा लेलका तऽ हम जे खलियै ने तऽ कानैत रहि गेलियै तऽ कानिते रहि गेलियै अच्छा। तोहर बेटा जे खेलका तऽ हँसैत रहि गेलै तऽ हँसिते रहि गेलै तैं तऽ हमरा सबके डाक लागि गेल छलै नशा लागि गेल रहै भांग के से बात छै हाँ तऽ सबटा के जड़ि तोरे बेटे है बेटे हमरा खिया हमरा तऽ नशा टूटि गेल बहु हमरा मारलक कि नशा टूटि गेल बुझलह तऽ तोरा बहु मारल को तऽ नशा टूटि गेलो हाँ आ ओकरा तऽ बहु नहि छै तऽ बाप है ना आँय? बाप छै तऽ हम मारबै तऽ नशा टूटि जेतै एकदम टूटि जेता सारे एकै संगे दुनू के चिता में हम आगि लगायब आँय नहीं जाइ छै हम काका हे जाइ छै हे उपला कहीं के बाह में मारल ह ठिठियाइ छै कुत्ता बिला आ तोरे चक्कर में हम मार खेली बहु से करल छै सार खो आब तू बाप से मारा बहु से मार खेली तू बाप से मार हम तऽ बुझै छलियौ तू पागल भऽ गेलै हँ लेकिन भांग खा के तोरा तऽ भांग के नशा तऽ ओकरा तऽ बहु मारलकै तऽ नशा उतरि गेलै आ तोरा अपने बाप हे चलो राजा लेट आवा ना अरे चल ना जल्दी ले भाग ले भाग ऐ भाग भांग खौका सबके की कहिए की कहिए ए सरकार अहाँ सबके हाथ जोड़ै छी भांग खाउ खायमे कोनो दिक्कत नहि छै ओना तऽ नशा सेवन एकदम नहि करऽके चाही आ जँ खाइ छी तऽ ओतबे खाउ जते होश रहए नहि तऽ हमरे बेटा जकाँ जे अहूँ सब खा लेब ने तहिना एक दिन बौरा कऽ रोड पर कुत्ता जकाँ भाव भाव करैत करैत अहूँ सब मरि जायब ताहि लऽ कऽ हाथ जोड़ि कऽ कहै छी कि भांगके सेवन ओते नहि करू जाहिसँ सेहत पर पड़ै। हाथ जोड़ि कऽ कहै छी, हाथ जोड़ि कऽ कहै छी, भांगके सेवन नहि करू।